नेपालके विषयमे एकटा कहावत बहुत पहिनेसँ प्रचलित अछि, अजब काशी गजब नेपाल। काशी अजब छै आ गजब नेपाल। ई गजबके पाछू किया एहन कहावत बनल हेतै, बहुतोके लेल रहस्य भऽ सकै छै, लेकिन ओहिना नहि बनल हेतै। किछु ने किछु एहन चीज बनि रहल छै एहिठाम, होइ छै जे लोकके आश्चर्य लगै छै। किछु एहने आश्चर्यमे सँ एखन अहाँके प्रदेश सांसद, मधेश प्रदेश, जकरा अहाँ कहि सकै छियै जे एहिठामके संहिताके जननी छै मधेश प्रदेश, ओहि जननी स्थलमे एखन एकटा अजूबा बात भऽ रहल छै। ई गर्मी, जेठके गर्मीमे ओहिठाम सांसद सब ट्रैक सूट ओतऽसँ उठा कऽ लऽ जा रहल छथि। हुनका सबके लेल एखन संसदमे ट्रैक सूट किना के एलैए। भले ही ओ ट्रैक सूट माघ महीनामे मे जे वार्षिक उत्सव भेलै ताहिके लेल किनैवला छलै, लेकिन तहिया नहि किना सकलै, तऽ ई बैसाख जेठमे किनेलैए आ बैसाख जेठमे एखन जेठमे वितरण भऽ रहल छै। पुरुष सांसद सब मात्र नहि, जे एहिठाम नहियो महिला सांसद सब ओहो सब एहिठामसँ अहाँके उठा उठा कऽ लऽ जा रहल छथि। हुनका हुनका नामसँ हरेक व्यक्तिके करीब 107 टा सांसद छै, तऽ 107 सांसदके लेल ट्रैक सूट आयल छै जेठ महीनामे। केलमी कम्पनी के छै, जे केलमी कम्पनी सबसँ बढ़िआँ मानल जाइ छै, ओ केलमी कम्पनीके 107 टा सांसदके लेल 8 लाख रुपैआ खर्चा भेलैए। ई बुझू जे जेठ महीनामे सेहो नहि छोड़लकै प्रदेश सांसद सब ट्रैक सूट, तकर उदाहरण एखन बनि रहल छै। आब कहू जे एखन की आवश्यकता छै? किछु वर्ष पहिने नगराइन नगरपालिका गरीब सबके किछु वर्ष पहिने कम्बल वितरण केने रहै, इहे चैत बैसाख जेठके समयमे, तऽ देश भरि आलोचना बनलै, देश भरि खबर बनलै। लेकिन प्रदेश सांसद सब एहिठामके अहाँके एखन जे छै से ट्रैक सूट लऽ रहल छै, जाड़के कपड़ा एखन गर्मीमे, प्रचण्ड गर्मीमे उठा रहल छै। एहिसँ बेसी दुर्भाग्य की भऽ सकै छै? दर्शकवृन्द, अपनहि सोचू, अपनहि करू जे ई प्रदेश सांसद सबके जिनका जिता कऽ पठेने छी, ओ सब की कऽ रहल छै। एहिसँ बड़का उदाहरण दोसर नहि भऽ सकै छै।